नमस्कार दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में आइ हम सब एकटा मिथिला के नारी जकरा कही तऽ महिला और ओहू में कही तऽ शिक्षा निजी विद्यालय सेहो चलबै छथि आ विभिन्न सामाजिक क्षेत्रमे महिला सञ्जाल इत्यादि, महिला संघ इत्यादिमे कार्यरत, पहिने कार्यरत लोक हमरा सबके बीच छथि। ओ के छथि, कतऽके छथिन, सबटा परिचय ओ अपने देता। सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत है मैडम। नमस्कार, हम भारती झा, हमर नाम भारती झा भेल जी। हमर नैहर अहाँके इंडियामे अइ, हम इंडियासँ पढ़ने छी, बी एस सी केने छी जी। सासुर हमर खजुरी अइ जी। नैहर कतऽ भेलै? नैहर हमर जन्म स्थान दुलारपुर, दरभंगा जिला, लेकिन अखुनका मधुबनी अइ, खास मधुबनी जी। हमर बाबूजी हेड मास्टर छलाह तऽ हमसब अपने मधुबनी राजनगरसँ हमसब शिक्षा प्राप्त केने छियै जी। आ मधुबनीमे एखन घर अइ आ खजुरी हमर सासुर भेल। आ ई जनकपुरमे हमर अपन मकान अइ, ओहिमे हम अपन स्कूल सेहो चला रहल छी, विवेका स्कूल जी। हम विगत 30 वर्षसँ स्कूल चला रहल छी। अपने यूरेका इंटरनेशनल स्कूल चला रहल छी, ठीक छै जी। खास कऽ कऽ एकटा महिला अपने कोन कोन संघ संगठनमे लागल छलियै, जुड़ल छलियै? अपने विभिन्न संगठन सबमे लागल छलियै, अपने घरके वाइस वाइफ सेहो छलियै, लेकिन अपनेके बहुत पता लगबैत हमरा सबके तथ्यांक भेटल जे नहि, अपनहु एकटा सक्षम महिला छियै, अपनहु बहुत किछु केने छियै। तऽ ओहिके खोजी नीति करैत हमसब एतऽ तक पहुँचलहुँ हँ। जेना हमरा जानकारी भेटल हँ जे विभिन्न महिलावला संगठन सबमे लागल छलहुँ हँ, कतऽ कतऽ लागल छलहुँ हँ, कथी सब केलियै खास? प्रथम हम डब्ल्यू एच आर डी के अध्यक्ष रहलहुँ 2 सतत जी। तकर बाद महिला मानव महिला दबाव समूहके सचिव रहलहुँ जी। महिला दबाव समूह ई कतऽ छलै? प्रेशर ग्रुप छै एते, मतलब जनकपुरोमे छलै, धनुषा जिलामे सेहो छलै, आ एखन शायद नहि चलि रहल छै ई जी। ई दबाव समूह की भेलै मैडम? ई दबाव समूह, महिला दबाव समूह ई भेलै जे कोनो महिला पर जे घरेलू हिंसा सब जे होइ छलै ने, कोनो जे हिंसा होइ छलै, ओहि पीड़ित महिला सबके हमसब एडवोकेसी करै छलियै। कते दिन ई सर संस्था सरकारी छै कि गैर सरकारी? नहि, गैर सरकारी। ई संस्था दर्ता नहि छै, ई खुला मंच छै। तऽ कोना कऽ ई संस्था अपने सब कोना कऽ चलबै छलियै? कोना कोना कऽ संस्थामे तऽ बहुत रास सहयोग लगैए? हँ, महिला सुरक्षा दबाव समूहमे तऽ सहयोग हमरा लग कहियो नहि एलै, लेकिन काठमाण्डूसँ केन्द्रित छलै तऽ ओतऽसँ कोनो कार्यक्रम आबै छलै तऽ हमसब करै छलियै जी। डब्ल्यू एच आर डी मे यू एन सँ सेहो सहयोग होइ छलै। किछु दिन भेलै, जाबे हम रहलियै किछु दिन भेलै, जखन नेपालके अवस्था कनिक डमाडोल भेलै तऽ ओसब साइड लागि गेलै जी। आब हम एखन नहि छी ओहिमे, ताहि दुआरे हमरा नहि जानकारी आब की भऽ रहल छै जी। आरो कोन कोन सा संस्थामे लगेलियै? तकर बाद हम नेशनल पैप्सनके केन्द्रीय सदस्य रहलहुँ जी। शिक्षक संघके केन्द्रीय सदस्य, निजी दिससँ, निजी विद्यालयके तरफसँ जी केन्द्रीय सदस्य। तकर बाद कांग्रेस पार्टीके हम महिला संघके उपाध्यक्ष सेहो रहल छी। राजनीति सेहो करियै, सामाजिक सेहो चलबियै, बहुत रास काज करियै, तऽ दबाव कतऽ कतऽसँ भेटै? खास दबाव तऽ होइए ओहुना महिला, मिथिलाञ्चलके महिला, मधेशके महिला। नहि भेटै दबाव। हमर श्रीमान हमरा बहुत फेवर केने छथिन हर काजमे। कहला एकटा इंडियन आदमीके नेपालीके नाओ नहि आबै छलै जी। आ ओ हम नेपाली सीख लेलियै बढ़िआँसँ। तकर बाद हम शिक्षकमे सेहो नाम निकालि लेने रही, इंटरव्यू तक हमर भऽ गेल रहै, लेकिन पैसाके चल खेल आ सोर्स पढ़बैके चल खेलमे हमरा नहि देलक नौकरी। ताहिके परिणाममे हमर श्रीमान जी कहलखिन जे अहाँ नौकरी की करब, अहाँ 10 आदमीके रोजी रोटी दियौ, तऽ हम इसकुल खोलू। निजी विद्यालय, निजी विद्यालय जहन अहाँ सञ्चालन केलियै तऽ कतेक खुशी भेलियै जे निजी विद्यालय अपने एकटा विभिन्न सङ्घ सङ्गठनमे लगलियै, राजनीतिमे लगलियै, तकरा बाद जे छै अपने एकटा निजी विद्यालयमे एलियै, कतेक खुशी भेलियै? निजी विद्यालयमे एलियै तऽ 2052मे एलियै, जाहिमे हमर छोटका लड़का, मतलब लड़का जे हमरा रहै से 7 वर्षके रहै। ओहि टाइम हमरा संघर्ष तऽ बेसिए करऽ पड़लै, किया हमरा श्रीमान जीके जॉब रहनि, सरकारी जॉब, ओहो गौरमे रहनि हुनकर पोस्टिंग, तऽ छोट बच्चाके लऽ कऽ इसकुल चलेनाइ कनि दिक्कते जकाँ भेलै। लेकिन पहिला तऽ 5 क्लास तक रहै तऽ ओतेक दिक्कत नहि होइ, तकर बाद हमसब 10 तक केलिए। दबाव तऽ होइ छलै माओवादी टाइममे, माओवादी आबि कऽ कखनो कालके थरकेलक। ई भूमिगत भेल टाइममे हमरा बड़ तकलीफ भेलै। एकटा महिला भऽ कऽ भूमिगत टाइममे अपने संघर्ष करैत गेलियै करैत गेलियै। अखन कते दिन भऽ गेल छै इसकुलके? इसकुलके 29 वर्ष पूरा भऽ जेतै पूसमे। 29 वर्ष। ई जेना एकटा बच्चाके लोक पोसै है, गर्भ होइ है, तकरा बाद बच्चा जन्म ले है, आ ओ बच्चा जे 28 29 वर्ष भऽ जाइ है तऽ ओकर विवाह दानके समय भऽ जाइ है। तऽ वास्तवमे जेना इसकुलके 29 वर्ष भऽ रहल छै तऽ हमरा बुझाइए जहिया तऽ इसकुलके वर्ष होतै, वर्षगाँठ जे होइत होतै तऽ अपने सबसँ बेसी खुशी होइत होतै। अपना बच्चोसँ बेसी गर्व छै इसकुलके। आ इसकुलके मतलब बच्चाके जन्म दै छै तऽ एकटा बच्चा तक सीमित मात्रे परिचय रहै छै ने, आ चाहे आदर केलक इज्जत केलक ने। लेकिन ई इसकुल खोललासँ हमरा कते गर्व अइ कि लोक एकटा बेटा लए मरै छै, हमरा बहुते बेटा अइ। हम एहन एहन बच्चा सबके पढ़ेने छी जे डॉक्टर इंजीनियर सब अइ, से एकटा तारकेश्वर महतो छै डॉक्टर, ओकरा हम फ्रीमे हॉस्टलमे पढ़ेने छी, ओकर अवस्था कनि अथी रहै तऽ। ओ बच्चा जहिया पास करै छै कोनो चीजमे, आ गर्व कथी होइए जे एक बेरमे मेडिकलमे नाम निकालकै। एक बेरमे सरकारी जॉबमे आबि गेल, अखन अंचलमे ओ जॉब कऽ रहल अइ। अहाँ जाइ छियै जखन भेटै छी तऽ कते खुशी होइ छै? ओ हम नहि भेटऽ जाइ छियै, ओकरा हमरा लग आबै छै। ओकरा जे रिजल्ट निकलै छै, गुरु पूर्णिमा होइ छै तऽ हमरा लग आबै छै भेँट करै लए। सबसँ पहिले हमर पैर छुआ आबै छै, अहाँ हमर माय बापसँ बड़का छी, से कहै। तखन बहुत बड़का गर्व होइ छै अपना बच्चा पर। जते गर्व नहि अछि हमरा ताहिसँ बेसी हमरा ओ एम बी बी एस कऽ कऽ अखन की एम डी कऽ चुकल छथिन? एम डी एम डी शायद नहि केलकै, एम डी ओ कऽ लेलकै। हँ, एम डी ओ कऽ लेलकै। एम डी ओ कऽ लेलकै। तऽ अहाँ तऽ एकटा अभिभावकोसँ बेसी जिम्मेवारी वाला लोक भेलियै। मानू काल्हिके दिनमे ई विद्यालय नहि रहितै, ई विद्यालय जे नहि रहितै तऽ ओ तऽ आइ जे मकान पर छै से मकान तऽ ओकरा लग नहि रहितै, हमरा बुझाइए। हँ, समझू तेना मतलब कहक नहि चाही, लेकिन साहूजी सब कनि साहूजीकरण जानै छै ज्यादा किछु छै तऽ ओ खूनमे छै साहूजीकरण। लेकिन हमसब ब्राह्मण छियै तऽ सब दिनसँ मतलब शिक्षाके प्रसार केने छियै ने, प्रचार प्रसार केने छियै। तऽ हमरा खूनमे ई एलै जे ई बच्चा पढ़तै कथी लए, एकटा बच्चा फ्री रहतै तऽ हमरा किछु नहि हेतै। ओहि एकटामे ओहिमे सब बच्चामे एकटा ई पढ़ि लेतै तऽ आइ पढ़ि लेलकै तऽ ओकर भविष्य बनि गेलै। तऽ ओकरा नजरिमे तऽ हम भगवान जकाँ छियै। जखन आबै छै भगवान जकाँ हमरा पूजा करै छै तऽ बड्ड गर्व होइए, हदसँ ज्यादा गर्व ज्यादा होइए। अखन एहि विद्यालयसँ मोटा मोटी कते बच्चा डॉक्टर भेल हेतै? एकटा तथ्यांक तऽ छोट मोट होतै अपने लग। 6-7 टा डॉक्टर भऽ चुकल छै। हँ, जेना ई महतो जी दिया इंजीनियर बहुत भऽ गेलै। हँ, जेना महतो जी दिया कहलियै, महतो जी लगायत बहुते विद्यार्थी सब अपने सब भेट अबैया कि मात्रे महतो जी मात्रे? महतो आओर पहाड़ी सब छै जे मतलब अखन हेटौड़ामे जे बैस गेलै से सब, जॉबमे सब चलि गेल छै से सब। हँ, अपनो बच्चा सब बेसी गर्व होइत है। बहुत ज्यादा एक्सेस। हँ, अहाँ ओ भारती नहि जे एकटा मिथिलाञ्चलके उत्पत्ति और मिथिलाञ्चल के बच्चा के एकटा अहाँ निजी विद्यालय खोलि कऽ आ कतौ ने कतौ जे ओ बच्चा डॉक्टर बनल हेतै तऽ एकटा चीज तऽ छै भारती मैडम जे अपनेसँ बेसी खुश ओकर गार्जियन तऽ भेले हेतै, लेकिन बच्चा सेहो खुश भेलै। बहुत ज्यादा बच्चा बच्चा खुश छै तखन ने आबै छै। अबै है तऽ अपने लग आयल रहल किछु आशीर्वाद लऽ कऽ जाइ जाइ छै। हमरा फोन नंबर देने छै, अहाँके जखन 12 बजे रातिमे जरूरत हैत तऽ हमरा अहाँ फोन करब। चलू, जहन अहाँ ई 29 वर्ष विद्यालयके लगलियै, बहुते बच्चा इंजीनियर भेलै, बहुते बच्चा डॉक्टर भेलै, एकटा निजी विद्यालय खोलि कऽ अखन ओना बहुते विद्यालय सब छै, हम नाम किनको नहि लेबऽ चाहब, जे विद्यालय अपने कहली जे एकटा बच्चाके हम तऽ एना करैत रहै छी, बच्चा सबके फ्री दैत रहै छी। फ्री दैत रहै छी, लेकिन अखन नहि दै छी, तत्काल नहि दै छी। कला नहि दै छी तत्काल। जी। जे अखन हमसब डे केयर इसकुल सब दै छी सीट वाइज। जी। एकटा क्लासमे 20टा से बच्चा बेसी नहि दै छियै। जी। तऽ कम बच्चामे फ्री नहि करै छियै हमसब अखन। जी। आ कनि महग इसकुल भऽ गेलैए तऽ कनि स्टाफो सबके देबऽ पड़ै छै, ताहि दुआरे अखन तत्काल नहि फ्री। आ जखन फ्री दै छियै हमसब, जकरा कहि दै छियै फ्री, हँ एकटा बच्चाके हम अखन फ्री दऽ रहल छी, ओ बच्चाके पप्पा सबके कनि पैर टूटि गेल छनि, बुझियौ ने कनि अपांगे भऽ गेल छथिन। जी। तऽ ओहि बच्चाके हम फ्री पढ़ा रहल छी। आ जहन जनकपुरमे निजी विद्यालय बहुत छै ने, दू दू टा बच्चाके एकटा विद्यालयसँ चाहे एकटा बच्चाके निजी विद्यालयसँ ओहन गरीब दलित असहाय बच्चा सबके खास कऽ कऽ फ्री दऽ देतै तऽ हमरा बुझाइए, हमरा जनैत जे 100 बच्चा कमसँ कम, आ जकरा कोनो आय उपाय नहि होतै, तऽ जेना अपने महतो जी दिया कहलिए, बेचाराके अहाँ एकटा भगवानी रूपी भेटलिए, काल्हि भेने ओ कतहु जाइत हेतै तऽ कहैत हेतै कि एकटा हमर मैडम अथवा मम्मी छलाह से हमर आइ ई जीवनदान देलाह। तऽ कतहु ने कतहु एकटा शिक्षकके जे गुण होइए से अपनेमे छै, खास कऽ कऽ हम देखलियै, ताहिके लेल सेहो अपनेके बहुत बहुत धन्यवाद। लेकिन ई जे विद्यालय स्थापनाके लिए अपने 29 वर्ष भेलै, कतेक एहिसँ फीडबैक छै कि नहि? कोन मामलामे? आ जेना फीडबैक, फीडबैक खुशी, खुशी तऽ खुशी, खुशी तऽ खुशी। एहि विद्यालय जे अपने चलबै छी तऽ एहिसँ तऽ जन कल्याण सेहो छै। जन कल्याण छै। विद्यालय चलेलासँ फायदा के भेल, हमर अपन बाल बच्चा सेहो अपने इसकुलसँ पढ़लक। जी। हमर नातिने सेहो पढ़ने, एखन ओ इंजीनियरिंग कऽ रहल अइ। जी। दूटा बच्चा लड़की एहि साल मेडिकलमे नाम निकाललक हँ। हम लड़कीके बेसी महत्व दै छियै कि जी। हमरा इसकुलमे डिसिप्लीन बहुत ज्यादा छै। जी। ओनाहियो अहाँ मतलब बाजारो मार्केटोमे, हालेमे हम अयोध्या गेल छलहुँ, एकटा लड़की भेटल तऽ हमरा कहै छलै कथी से, मैम अहाँके स्वभाव एते बढ़िआँ अइ, अहाँ तऽ सब की कहै छै से मैम बड्ड कड़ा छै, बाप रे ओहि इसकुलमे तऽ बड़ डिसिप्लीन छै, कनिक हँसुओ नहि बेसी दै छै मैम क्लासमे, मतलब तेहन टाइपके। मतलब नाम छै यूरिका इंटरनेशनल। जी। महिला के अपने सब बेसी ग्राह्यता दै छियै, किशोरी सब बेसी खुश रहै हमरा छै। लागैए आ एकर कारण छै ने जे महिला प्रिंसिपल छै, महिला एकटा स्कूल चलबै छै, तऽ महिला तऽ बुझै छै ने जे महिला के पीड़ा कते होइ छै। महिला शोषित छलै बहुत ज्यादा, अखनो शोषित छै महिला, अखनो फ्रीडम नहि छै महिलाके। जेना हमही सब जे काज काज कोनो करै छियै, हमसब कोनो मीटिंगेमे जे लेट भऽ गेलहुँ तऽ हमरा सबके भीतरमे भय रहै छै कि घर जायब तऽ हमरा क्वेश्चन पूछतै कि की कतऽ लेट भेल। लेकिन मर्दमे ई नहि छै, मर्दके फ्रीडम छै, ओ लेट हेतै तैयो ओकर वाइफ डरिते पुछतै जे एते लेट केना भऽ गेल। जी। मतलब से तऽ महिलाके तऽ छै। अच्छा, अपनेके विद्यालयमे अखन कते बच्चा है खास? 120टा। हमसब 240 सीट रखने छलियै। जी। तऽ लॉकडाउनसँ पहिले फिलअप छलै, लॉकडाउनके बाद कनिक मार्का पड़लै इसकुल। हाँ, खास कऽ कऽ यूरिका इंटरनेशनल कते तक चलै है? 10 तक। 10 तक चलै। हॉस्टल नहि छै? हॉस्टल छै। हॉस्टल छै। कनि आब एक रत्ती 1-2 मिनट अपनेसँ मात्रे बात करब। खास कऽ कऽ मैडम अपनेसँ बहुत रास बात केलियै। एहि इसकुलमे मिथिलानी महिलेके बेसी ग्राह्यता किया देल जाइ है खास? एहि इसकुलमे? जी, मिथिलानी महिला मतलब लड़किए सबके, जेना अपने कहलियै। खास नहि हम कहलहुँ हन, हम जी। कथी कहलहुँ हन, अहाँ तऽ नहि बुझल हम कथी कहलहुँ हन। हम की सोचै छियै जे पुरुषके तऽ पूरा रास्ता खुजल रहै छै ने। जी। कतहु जाकऽ पढ़ऽ सकै छै, कतहु सब चीज। जेना हम अपना महिला सबके ताइक्वांडो सेहो सिखबै छियै, डांस सेहो सिखबै छियै, जेना लड़काके दै छियै फ्रीडम, सब लड़कियोके पढ़ाइ लिखाइ सब चीज। ताइक्वांडो सीख रहल छै धनुषा टॉप केने हमर लड़की। जी। एकटा अंजनी यादव विद्यार्थी अइ से जी। धनुषा टॉप केने ताइक्वांडोमे। जी। खेलकूद सेहो होइ छै विद्यालयमे? हँ, होइ छै। अपने जहन अपनेके हमरा नम हमरा अपनेके विषयमे किछु बुझऽके प्रयास केलिए, हमरा सेहो आइ बहुत खुशी लागल जे एकटा महिला जे नेपालके नहि भारतके भऽ कऽ शिक्षा प्राप्त कऽ कऽ ओकर भारतमे नैहर रहै लेकिन सासुर नेपालमे भेलाके बाद शिक्षा प्रति जे अपने एकटा रुचि रखने छियै, तहूके लेल मैडम अपनेके खास कऽ कऽ बहुत बहुत धन्यवाद। अहू दुआरे जे अपने शुरूमे कहलियै जे हमर बाबूजी टीचर छथि, तहू हिसाबसँ मास्टर साहेबके बेटी सब खास कऽ कऽ जी। हमरा खूनेमे टीचिंग छै। हमर दादा, हमर बाबूजी, हमर ससुर, हमर अजिया ससुर जी। आ हमर सर MBA केने छथिन। ओना तऽ सहकारीमे ऑडिटर, अखन ऑडिट करै छथिन, ऑडिट फर्म छै हुनकर जी। आ राजकुमार झा नाम छै हुनकर, शायद चिन्हैत हेबै अहाँ सब जी। आ ओहो टीचिंग करै छलखिन जी। क्लासमे अकाउंट पढ़बै छलखिन अपने इसकुलमे। परीक्षा दऽ कऽ एलखिन तऽ अपन इसकुल, गाँवके इसकुलमे पढ़ा दै छलखिन हँ। तऽ मतलब खूनेमे जेना हमरा सबके अथी छै टीचिंग। हमर बड़की बचिया सेहो टीचिंगके लाइनमे अइ जी। शिक्षा क्षेत्रमे योगदान पहुँचे से अपने सबके लक्ष्य है। चलो मैडम, बहुत रास बात के लिए, इनका बातचीत के लिए, बहुत महत्वपूर्ण बात के लिए, एकटा निजी विद्यालय सेहो चलबै छथिन, बहुत रास बात के लिए। मुदा एक मिनट हम मात्र बात करब जे मैडम अखन निजी विद्यालय सब बंद छै, ठीक छै, एहि विषयमे की कह चाहबै छोटमे? कतहु देखियौ तऽ निजियो विद्यालय दोषी छै आ गार्जियन सेहो दोषी छै जी। गार्जियन किया दोषी छै? आइ अहाँके बच्चाके नहि देलक तऽ अहाँ ओकरा फ्लैश कऽ रहल छियै, काल्हिो तऽ शोषण कऽ रहल छलैए ने जी। जतऽ 25-20 टा, मतलब सरकार कहने छै 35 टा बच्चा आ 50 मिनटके घंटी ने जी। लेकिन सब इसकुलमे मॉर्निंग शिफ्ट करै छै, 11 बजेसँ 3 बजे बच्चाके छुट्टी दऽ दै छै। कए घंटा बच्चा पढ़लकै? कए घंटाके पीरियड भेलै जी? 6 बजे भोरसँ, 5-6 बजे भोरसँ इसकुल चलबै छै, कैंपस चलबै छै। लेकिन तराइमे या कोन जगहमे, कलकत्ता एहन शहरमे तऽ लड़कीके शोषण भेलै जी। बलात्कृत भेलै लड़की जी। अखुनका परिवेशमे 5-6 बजेमे निकलऽवला नहि रहै छै, जाड़ महीनामे निकलऽवला रहै छै जी। लेकिन इसकुल सब चलि रहल छै जी। दू शिफ्ट चलतै, तब तक नजरि ककरो नहि जाइ छै। गार्जियन दोषी एहि दुआरे कहि रहल छी, ई दुआरे, आ इसकुलवला दोषी एहि दुआरे छै जे ओ अपन फायदा मात्रे खोजि रहल छै, व्यापार कऽ रहल छै, सेवा नहि कऽ रहल छै, ओ व्यापार कऽ रहल छै। मतलब केना कऽ बच्चाके जमा करब, हम व्यापारीकरण करब जी। मात्रे व्यापारीकरण कऽ रहल छै जी। आ सङ्गे की कहै छै, सत्तू घून सङ्गे सत्तुओ नहि पिसाइ छै जी। तऽ जे नीक आदमी रहै छै ओहो पिसाइ छै। आब एखन हम असगरेमे इसकुल जे खोलि देबै जी। तऽ काल्हि हमरा पर कथु हेतै, सब जुटल रहतै, हम नहि अलग भऽ जेबै तऽ हम नहि जी सकै छी जी। ताहि दुआरे मजबूरीमे हमहूँ इसकुल बन्द केने छियै। लेकिन हमर आत्मा कानि रहल अइ, हमर बच्चा सब पूरा जते पढ़ने छै सब बिसरि जेतै, खराब माहौलमे चलि जेतै, मोबाइल देखतै, सब बच्चा बिगड़तै, बैस पढ़तै जी। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। आरो किछु अन्तिममे कहऽ चाहबै तऽ कहि सकै छी। अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे हमर आवाज अहाँ जनता तक लऽ जायत। आ हम जे हरा गेल छलहुँ से अहाँ फेरसँ खोजि कऽ हमरा अनलहुँ जनताके सामनेमे। हाँ। आ हमर शिक्षाके बारेमे सेहो अहाँ बुझलियै, हमरा बुझाइए जे हमरा इसकुलके शिक्षा बढ़िआँ छै, सेहो प्रचार प्रसार अहाँ कहिए देबै शायद। खास कऽ कऽ एकटा चीज आदरणीय दर्शक दिन जे हमसब एहने महिलाके, गौरवान्वित महिला सबके खोजी नीति करबाक हेतु आइ हमसब भारती जी लग पहुँचल छलहुँ हँ। आ हमसब प्रयास करैत रहै छी आदरणीय दर्शक दिन जे हमसब एहने पाहुन सब लए आबी कि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी देखनिहार लोक बुझतै जे नहि, भारतीयो जी किछु छथिन, भारतीयो जी बहुत चीज कयने छथिन, महिलो एकटा काज कऽ सकैए, महिलो एकटा बीड़ा उठा सकैए, जेना बीड़ा पुरुष उठबैए ताहि हिसाबसँ महिलो उठा सकैए। भारती जी, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। अहूँके बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय दर्शक दिन, आजुक दिन एतबे। पुनः अगिलका अंकमे कोनो नव अतिथि नव विषयके संगमे उपस्थित है। आजुक दिन कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। विदा दिअ, प्रणाम,